आने गेलियै। आबो शीत गिरतै, आब तऽ रौदो है, आब भोरे भोरे केना शीत गिर पड़ै है। कामे करबै तऽ आँय? खाली काम करै छियै। देखू ने, अचरा सब भीज जाय तऽ हमर गाय भैंसी के बड़ा दिक्कत होइत रहे ने। सुखि जेतै रौदा उगतै तऽ। सुनू ने, हम जाइ छी कनि बाजार। बाजार जाइ छी अकेले कि बबो? नहि तैयार होइ है। बबो जाइ है? हँ, दुनू के जाइ छियै। काम से? हँ, काम है। अहाँ नहि बर्तन धो लेब आ कथी कहै गाय के भीतरी कऽ देबै। हाँ। आ कथी कहै अथी झाड़ू उड़ू लगा लेब। वो तऽ कि ओ तऽ हम कऽ लेबै। हाँ, कऽ लेब। सब हम जहाँ से हम जाए। अहाँ लागी खाय ला कथू लाबि देबै। समोसा आनि देब। हाँ, समोसा आनि देबै, सब काम होतै, कऽ लेब। चिंता नहीं करू, सब काम कऽ लेबै। अहाँ सब निष्फिक्रे घूम जा। होतै, जा, हम अपन जाइ छी। काम कर करू। हाँ, हम घर में छी तऽ छी काम करे वाला, तऽ एकरा केला काम करे के जरूरत है? अपन घूमते फिरते बकर बकर शादी बियाह भेल है। लवली, कतऽ गेलियै ये? हाँ, या छियै। भौजी के कहि देलियै? हाँ, कहि देली। कहलकै सब काम हम करत आ भरि दिन घूमब फिरब, फिल्म सब देखब, खाय पियब, तब आबि। ए तऽ हमहूँ जाइ छी, भौजी के मस्का लगा कऽ अबै छियै। जाउ ने तऽ, हम रुकै छी, लेकिन जल्दी हाँ, आउ। ते। लेटो भऽ गेल। बकली के घर में भेला से हमरा कते सुखी मागि, एको काम नहीं करऽ पड़ी, खाली घूमै छी फिरै छी। खर्रो के है बाबू। भौजी, गोर लागै छी। खुश रहू बौआ। काल्हि आबै छियै। होतै, जाउ ने निष्फिक्र, हम कनियो के कहलियै होतै। भौजी, आँय? बाजार जाइ छी, कुछो खाय लए ले आयब तऽ कहू ने, लाबि देब। कनिया के कहली, कहली दूटा गरम गरम समोसा आनि देतै। दुइये टा गरम गरम समोसा? हाँ। होतै होतै, हम कथी करब, सब काम कर देबै। हाँ तऽ कऽ देब आ कहू ने। हे भगवान, लडुआ के विदेश गेला से दिन भरि एहि बकली के सब पेरते रही। ओ दुनू घूमी है, एकरा से खाली काम रही करबै, ठीक नहीं होई। भौजी, घर में का सब काम कर लेब, एकोटा नहीं छोड़ब। कह देबै, अहाँ सब एबै तै से पहिले कह देबै। जा बौआ, जा जा, आराम से घूमू। घुमा फिरा के उमर है, जे अखन नहि घूमतै तऽ कखन घूमतै? हमरा की, हमर तऽ साये विदेश में, हम अकेले आदमी कथी करबै घूमि के? एकरो सबके जिंदगी है। जाउ घूमू बौआ। चलू, मिल गेलै गप, आब जाइ छी घूमबै। हाँ। चलू गे माय गे, खूब एंजॉय करबै। भौजी, एनी आओ कनिका। ए बौआ, कथी भेलै? एनी आओ ना कनिका। कथी भेलै? की बात बौआ? भौजी, ए आँय? एगो बात कहू? कहू ने। हम अहाँके देखैत रहै छी खाली कामे करैत। नहीं की तऽ महिला छी, घर के गृहिणी छी, तऽ घर के काम नहीं करबै? तऽ अहाँ अकेले करबै? ओ ओकरा दुनू के देख रही छी सब दिन घूमते है। हे भगवान, ओकरा सबके घूमऽ फिरे के उम्र है। दुनू के नया नया बियाह भेलै, कनिके दिन भेलै, तऽ घूमतै नहि? तऽ आब अहाँ जे सोचू, लेकिन हमरा सबके तऽ नीक नहि लगैया। देखियौ बौआ, अहाँ हमरा मतलब चिन्हार छियै, अहाँ हमरा चिन्ता करै छी, ताहि दुआरे एना अहाँ कहै छी, लेकिन ओहन कोनो बात नहि भौजी, है। अहाँ बात नहि बुझै छियै, अहाँके ओ सब भगवान। ठकी हब। से नहि, हमर परिवार है, हमर परिवार के हम खुश राखबै तब ने हेतै। आँय, आइ हम करै छी, काल्हि हमर दियादनी करतै, सब एहने दुनिया चले बौआ। ओते गलत नेगेटिविटी नहि सोचऽ के चाही। बहुते के देखली भौजी, बड़ दियादनी करी है जे अहाँ सोचै छी ना, लेकिन ओ दुनू एना नहि सोचै हब। हे भगवान, कते हमरा माने हमर पीपी बौआ, हमर दियादनी लवली कते माने है, तो हम केना ओकरा सबके नहि मानबै यौ? अच्छा, हम देखे लेब, हम वही गाँव में रहबी ना, कते दिन बनल रही हब। अहाँ झूठे के सोचै छी बौआ, ओहन कुछो नहीं है। जाओ जाओ। जाओ, हमरा खाली यहाँ पर चिंता रहे ताहि दुआरे कहै छी। लिया बौआ, जाओ जाओ, कोनो चिंता नहीं करू। हेतै भौजी। फिल्म देखे तऽ मजा लगलै। मागे, हाँ, बड़ मोन बढ़िया फिल्म चले, लेकिन यो कतौ दूर जाय कनि, आयो बैठू ना, गोड़ बैठ दुखाबै। भाइ, हाँ तऽ बैठू ना। देखियौ ने कतऽ बैठलै, कोनो करम के नहि। हाँ, बैठ। कथी कहलियै? कथी? अहाँके भौजी कते मतलब बकलेल ढहलेल है, कते हाफ माइंड के है कि मतलब घर में पूरा काम करे है। ए, आ ए, मतलब अपना सब भरि दिन घूमै छी फिरै छी, हाँ। भरि दिन वो काम करैत रहे। हमरा तऽ ओकरा जे कहि देबै ने से काम पूरा माँ करे। के जिंदगी भर हमरा एहने सुख रहो। ई रहते तब ना कहूँ जे अइती भैया तब। ओ भैया के आवे के टाइम है ने अभी। हाँ, तबे अपने अकरे से सब काम धंधा करेबै ना, अपना सब एंजॉय करब अपन लाइफ। हमरा तऽ कोनो कामो नहि करऽ पड़ी माँ गे। काल्हि हो जेबै कोनो पार्क दिसन घूमे ला। हाँ, काल्हि जाए आ काल्हि ना अथी खायब अपना सब चिकन लॉलीपॉप। चिकन लॉलीपॉप खेबै? हाँ। होते। चल चल, भऽ गेलै लेट। चल, चल। माय गे, गोबर करची हम नहीं करबौ, कह दे ससुरार में। भौजी, ये भौजी। बौआ ये यहाँ तऽ दिन तऽ क्या बाजी घरे अबै छै, हमरा हँसी लगा के देख। अहाँ गोबरे उठबैत रहू। कथी भेलै से? कथी भेलै से? अहाँ तऽ बड़ कहै छली हमर दियादनी एहन, हमर देवर एहन, बडमानी हेबा। तऽ मानै है तहन ने कहै छियै। अच्छा, हम बुझै छलियै कि अहाँ ओना विश्वास नहि करबै, ताहि दुआरे अहाँके लागी सबूत अनलियै। कथी के सबूत? केहन सबूत बौआ? अहाँ केहन बात करै छै? फिल्मी फिल्मी हाँ। फिल्म देख के आयल छै पुष्पा झुकेगा नहीं साला। नहि, हम बुझै छलियै मुँह से कहबै ने तऽ अहाँ नहि बुझबै, आ ओहि दुआरे अहाँ देख लू, हम वीडियो बना के अनने छी, देखियौ कथी कही अहाँ दिया। गे माँ गे, गई दैया गे दैया गई, ई सब एते सातिर आय कहे ने सुधवा मुकुत्ता चाटे आ बानर चाटे, इएह हमरा लग भेल है की? वएह तऽ कहै छी अहाँके, हम कहै छलियै अहाँके सदुआ जानि के सब आदमी उल्लू जे बनाबी अहाँके, तऽ अहाँ बाते नहि बुझै छलियै। हम तऽ कहली बौआ ई हमरा प्यार से कहैया, लेकिन ई सब तऽ हमरा दोसरे टाइप से कहैया यौ, जेना नौकर रही के हम ई घर के आय। नौकर रही नहि, नौकर मानबे करी हम अहाँके, बुझली ना? सुन लेली ना? हम एते मानली दुनू के, ये हमरा से केना केना काम करलकै आ छोड़बै नहीं या बदियो। आय उ हमरा भगवती रूप देखने है, दुर्गा काली रूप नहीं देखने है। आय ककरो हम भला करै छी ने तऽ बुरो कह सकै छी। आबऽ दियौ आइ हम देखै छियै। आय हमरा से काम करबे तऽ हम नौकरानी छी ककरो बाउ के खरीदल। भौजी, अहाँ घर के मेटर है ना, अहाँ दुनू आदमी सल्टिया लेब, हम जाइ छी की? जाउ बौआ, सल्टिया ये लेबै हम आइ। आ भौजी, हमर नाम नहि कहबै जे ओ कहलकै, ओना हमरो गारि पड़त ओ। अहाँ हमरा भला कैलियै, अहाँके हम भला करब, बुरा केला करब? बुरा तऽ हम वही घचिया ई बेट खाउ की सबके करब जे हमरा नौकरानी बना के राखल या तऽ महीना से। ल भौजी, जाइ छी हम तऽ। जाउ बौआ जाउ। गे माय गे, गे तू सातिर तऽ हम महा सातिर। हम बौआ बौआ कहै छली तऽ तू कथी करै छली? आब देख हम कथी करै छियौ आइ घर। सुनू ना। हाँ। 1 किलो लेने छी ने? हाँ। ओहिमे से भौजी के 3-4 टा पीस देबै और बैगे में रखबै, अपना सब चोरा चोरा के खेबै। हाँ, सब दिन खेबै, चल। हाँ। चल भौजी, भौजी यै। हाँ। कैला छियै ना बैठल? काम कर लेली सब? हाँ, कऽ लेली की। हम आ लागी मिठाई लके आयल छी। हाँ ये बौआ, हम कोनो छुट्टी नहीं छी से मीठ में लोभा जेबै, बुझलियै? काम करे के छै, नौकरानी तऽ बाप धऽ के गेल छलै आँय। ना। बंठू। दीदी। कथी दीदी? दीदी कथी नौकरानी? नहीं तो मतलब घर के काम दुनू दीदी बहन मिल के कर। दीदी बहिन, दीदी कल के बहिन कल कहिया कल के? दीदी, अस्थिर रहो ना। ए अस्थिर तो आइ तक हम रहलियै, आब नहीं रहबै अस्थिर। कह। भेलै कथी? भेलै कथी? दर दुनिया के सब काज क के भेलै कथी? आइ कथी बुझै छी हम? कथी बुझै छी अहाँ? होय गे। आइ ये कथी बुझै छी कथी? घर में पिट्टा पिट्टा उठा देबै। हम नीक छियै तऽ नीक छियै, आ खराब के बनबै ना। ओ बाप, नौकरानी छी सोच बुझ के कथी बुझने? कहिया ते गरमा काम गेल छी? एते काम करबै, घर के नौकरानी बनेबै, आ हम सब ऐश मौज करबै आ घुमबै। कथी नौकरानी छियै? आँय, रवा देने छियै? हम सब का कहली नौकरानी आके? हम जे करबै ये दीदी ये। हम जे करबै छियै, आँय, जेना नौकरानी रहतै तेना काम करबै छियै। कथी सहै छी तऽ कथी आइ सब दिन सहिते रहबै? आके के कहला ई गप? गे माय गे, क्या कथी कहल? कथी भेल आँय? हम नहि जानै छियै कि कतऽ दुना रास्ता में अहाँ सब हमरा बारे में कथी कथी बजै छली। हमरा उ श्याम है, श्याम बा, उ मोबाइल में देखा देलक अहाँ सब की की कहली हमरा बारे में से। अरे भाई के उ सार श्याम देखौ ना। हाँ। दीदी, आइ गु लेसने है मतलब। तऽ आगि लेसने है तऽ तू सब तऽ कैले छै ना। आर के तो ना। हम तोरा सबके कते मानलियौ कहि तऽ तू सब केना हमरा षड्यंत्र कैली, साजिश रचली? दीदी। आँय? दीदी, एक गलती गलती भऽ गेलै। हम हम कहली हमर परिवार है, हमर परिवार मिल के रहते, आ तू सब हमरा केना कहला? नहीं, नहीं, हम अकेले सब काम कैली, तोर भाई अभी देश में गए। ना, हमहूँ करबै आब दीदी, माफ। गलती भऽ गेलै भौजी भाई, माफ कर दू, हम नहीं करबै ओना। माफ कर दी दीदी। हम तोरा सबके बड़े माने छियै, तू सब जे एना करबी तऽ हम चल जेबो नैहरा। नहीं नहीं, आप नहीं करबै, नहीं जाओ, नहीं ना, नहीं जाओ। आइ के बाद मिल कर आबी, मिल कर करबे ना? करबै, करबै। हाँ, हम एहन परिवार चाहै छी से हम मिल के रही, हम ककरो से झगड़ा करे नहीं चाहै छियै। नहीं नहीं, हमहूँ सब नहीं चाहै छी। रसगुल्ला खेबै? लेने जा। हाँ। तऽ खेबै, समोसा लै ला। हाँ ललिए ले के घर में चल घर में चलू। हाँ।